नमस्कार, हम छी मनीष झा बौआ भाई। अपने देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररके कार्यक्रम मोनक बातमे अपने सब गोटाके स्वागत अछि। और एहि मोनक बात कार्यक्रममे हमसब एहन एहन व्यक्तित्वके सोझा लबै छी जे अपन कला क्षेत्रमे या मिथिला मैथिलीके अभियानसँ जुड़ल छथि, राजनीतिसँ जुड़ल छथि या अन्यान्य विधासँ जुड़ल छथि। एहन एहन छविके हमसब सोझा अनबाक एकटा सदप्रयास कऽ रहल छी। और एहि व्यक्तित्वसँ परिचय कराबी जिनक नाम छनि श्री संजय कुमार झा। संजय जी, अपने के मिथिला मिरर में बहुत बहुत स्वागत अछि। नमस्कार, मिथिला मिरर वासी के और सम्पूर्ण मिथिलांचल वासी के हमरा तरफसँ बहुत बहुत नमस्कार। संजय जी, अपनेसँ पूछऽ चाहै छी, संजय जी, अपन अहाँ अपन बैकग्राउंड बतायल जाउ, जाहिमे अपन जे छै से कोन गामसँ अहाँ बिलोंग करै छी और अहाँके जे छै शैक्षिक अध्ययन केना की रहल छै, फेर संगीत दिस अहाँ केना एलियै, ई चीज हम संक्षेपमे अहाँसँ जानऽ चाहब। हमर नाम संजय झा भेल और हमर गाम मधुबनी जिलामे एकटा मंगरपट्टी गाँव, छोट छिन गाँव छै, हम ओतऽसँ ताल्लुक रखै छी। जहाँ तक हमर पढ़ाइ लिखाइ आओर सङ्गीतके बात छै तऽ बचपनसँ रुझान रहल हमरा सङ्गीतके प्रति और बचपनसँ स्टेजपर अपन गाम घरमे जे नाटक होइ छै ताहिमे गेलहुँ। सब लोग पसन्द केला जे संजय अहाँ बहुत नीक गबै छी, अहाँ आओर आगू करू। तऽ शिक्षा दीक्षाके साथ साथ हम जे छै से सङ्गीतके शिक्षा सेहो लेलहुँ। हमर प्रारम्भिक गुरुजी रहला श्री के एन मिश्रा जी, जे आब स्वर्गीय भऽ गेल छथि। कोन घरानासँ? ई हमर बनारस घराना अछि। हम शुरूसँ बनारस घरानामे रहल और इंटर ग्रेजुएशनके बाद जे छै से हम मधुबनी छोड़ि देलहुँ और इलाहाबादमे सेहो 3-4 साल रहलहुँ हम। ओतऽ सङ्गीतके जे किछु हमरा अबैए, खैर सङ्गीत तऽ समुद्र छै, जे किछु हमरा अबैए ताहिमे कनिक मनिक हम सिखलहुँ। एखन फिलहाल हम सेहो शिक्षा लऽ रहल छी श्री भोलानाथ मिश्रा जीसँ, ओ हमर गुरुजी छथि और सङ्गीत महिना सतत बढ़ल जा रहल छी। सङ्गीत शिक्षामे एखन तक कोन कोन उपाधि लेलहुँ हेँ आ ओकरा की अहाँ भविष्य देख रहल छियै? नहि, देखियौ, सङ्गीतके बहुत पैघ बहुत बड़का भविष्य छै अगर हम ढङ्गसँ करी तऽ। तऽ हम मधुबनीसँ अयलहुँ साधारण प्रभा सङ्गीत प्रभाकर मीन्स ग्रेजुएशन कऽ कऽ दिल्लीमे जखन अयलहुँ तऽ हम सङ्गीतसँ प्रवीण केलहुँ, सङ्गीतसँ भास्कर केलहुँ, एम फिल केलहुँ, नेट कऽ रहल छी और ताहिके बाद हमरा स्कॉलरशिप सेहो भेटल छलै 2005 सँ 2007मे सङ्गीतके क्षेत्रमे लोकगीतके लऽ कऽ और एखन हमरा रिसेंटली फेलोशिपके लेल सेहो चयनित भेलहुँ हेँ CCRT सँ। तऽ आगाँ देखै छियनि माँ भगवती की करै छथिन, कतऽ तक लऽ जाइ छथिन। अहाँ नहि मात्र सङ्गीतमे समर्पित छी, शिक्षोमे ओतबे अहाँ सक्रिय छी। तऽ आउ संजय जीसँ, चूँकि शास्त्रीय सङ्गीतके गायक छथि, तऽ हम चाहब जे कोनो राग हमरा जे छै से संजय जी अपने कोनो राग पहिले सुनाउ। गरने बने सर गर सर बा सर ग बसा ने बदने बने सर ग बसा ने बर ग बसर गरने सा लागी लगन सखी पद संग लागी लगन सखी लागी लगन सखी पति लागी लगन सखी लागे लगन लागे लगन लागे लगन सखी पद संग परम सुखाती आनंद परम सुखाती आनंद लागे लगन सखी अंग सुगंधन चंदन माथे तिलक धारे अंग सुगंधन चंदन माथे गबसा नि सा नि सा नि प अंग सुगंधन चंदन माथे पनि सा रे ग रे नि रे नि ब ग रे सा माधे तिलक धरे अंग सुगंधन चंदन माथे तिलक धरे अंग सुगंधन चंदन माथे तिलक धरे मृगनयन अंजन पवन ते अमर हो नित प्रति काज सुखन लागे लगन सखी पद संग लागे लगन सखी ग रे सा नि प नि सा रे ग सा रे ग प नि सा रे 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 सा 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 नि सा नि भ ग प ग रे लागे लगन आ सखी पद सारे ग रे प नि सा रे ग रे सा रे ग प नि सा ग प नि सा रे ग सा रे नि सा प नि प ग प ग रे सा रे ग प नि सा नि नि सा नि नि सा रे रे सा रे नि सा प नि प ग प ग रे सा रे लागे लगन सखी पद आ लागे लगन आ लागे लगन लागे लगन लागे लगन सागे। बहुत सुंदर। ककरा नहि नीक लगतै राग? रागक सन्दर्भमे एकटा सूक्त छै संस्कृतके जे सद्यः प्रीति करो राग, जे राग एहन छै जे सद्यः प्रीति करबै छै, ककरा हृदयमे अनुराग नहि एतै राग सुनिकऽ। आओर रागक इएह असलका रूप छै जे संजय जी एखन प्रस्तुत कयलनि हेँ और हमरा सब सङ्गे तबला पर संगत कऽ रहल छथि संजय जी सङ्गे हिनकर सिद्धांत जी। सिद्धांत जी, और अहाँ सबके ई जानकारी दी जे सिद्धांत जी ई मैथिल भाषी नहि छथि, मिथिला मैथिलीके ई कार्यक्रम बहुत करै छथि और हिनका सुनैत सुनैत हिनकर कान परिपक्व भऽ गेल छै। हमरा एकटा बातके ई बड़ा आश्चर्य लगैए जे गाममे रहै छलहुँ हेँ, नाटकमे गीत गबै छलहुँ हेँ आ नाटकसँ फेर ई जे छै से ओहिसँ पैघ कोनो एहन मंच भेटल या होइ छै जेना कतहु लोक छोट छोट प्रयास केलक गबैके जे हमरा अवसर भेटय गाबी, सङ्गीतके प्रति जहन अहाँ समर्पित रही तऽ अहाँके बहुत तरहके अन्दर जे छै से भावना हैत जे हम ई बनी ओ बनी। तऽ ओहि शुरुआती दौरके किछु अनुभव अहाँ सङ्ग हम हमरा सब सङ्गे साझा करू। मनीष जी देखियौ, की बनी की नहि बनी ओ तऽ हम नहि सोचने रहियै, मुदा हँ एकटा लगन जरूर रहै बचपनसँ कि जे बनी नीक बनी, नहि छै। दोसर बात जे हमरा सबके गरीबी बहुत रहै, गुरुजीके फीस तक नहि दऽ पबियनि, की करबै, कतऽसँ केना सिखबै। तखन गुरुजी कहुना शरणमे रखला, हमर विचार देख कऽ या हमरा जे भी देख कऽ हमरा साथ साथ रखला। 5 साल हुनकर घरमे रहि कऽ सिखलहुँ, हुनकर एज ए बेटा बनि कऽ, सएह बुझि सकै छियै। हमरा लग एतेक पाइ नहि रहै छलै जे एकटा छोट टेप रिकॉर्डर ली आओर गीत सुनी। तऽ की करै छलियै हमसब जे छै से घुमैत घुमैत दोकानपर पहुँचै छलियै आ दोकानके सामने साइकिल ठाढ़ कऽ कऽ गाना सब सुनै छलियै जे हमरा पसन्द होइ छलै, बाजि रहल छै सुनि रहल छी, मधुबनीके गप कहि रहल छी। आ ओतऽ हमरा यादो भऽ जाइ छलै गाना, कतेक गीत हमरा फिल्मी गीत ई है जे हम अहिना रोडपर चलैत चलैत याद कऽ लेलियै। रातिके जहन लाउड स्पीकरमे दूर दूर माइक बजै छलैए तऽ ठण्ड मासमे हम उठि उठिकऽ सुनै छलियै जे कतहु गीत, मतलब गानाके एकटा ललक हम कहि रहल छी। आ क्लासिकलके जहाँ तक ललक छै तऽ गुरुजी देला, है ने। आ बचपनमे सबसँ पहिल स्टेज जे छै, एकटा बगलके गाँव छै, ओतऽ हमरा गाबैके मौका भेटल आ संजोगसँ हमरा प्रथम पुरस्कार भेटल। तऽ ओतऽसँ हमरा जे छै ने मतलब अन्दर ही अन्दर लागल जे यार शायद हमहूँ गाबि सकै छी। तऽ ओतऽसँ हमरा सब लोक सब कहबो करै जे यौ अहाँ बहुत नीक गबै छी, अहाँ सीखू, एना करू। तऽ 9 10th हम सिखनाइ एहिना इनिशियल शुरू केलियै गुरुजी लग। तऽ ओहिके बाद जे छै धीरे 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 अहाँके सामने छी। अहाँ जे छी बहुत किछु छी, बहुत किछु अचीव कऽ लेने छी, उपलब्धि कऽ लेने छी। गपशप चलिते रहतै आओर संजय जीसँ हम आग्रह करबनि जे एहि सङ्गीतक जे छै से एहि कार्यक्रमके कनि आगू बढ़बैत एकटा हमरा सबके जे छै से मैथिली गीत, कोनो सुन्दर सन मैथिली गीत सुन। निजर रे बगा रे रे कनक भूधर शिखर वासिनी चंद्रिका चय चारु हासिनी कनक भूधर शिखर वासिनी चंद्रिका चय चारु हासिनी दसन कोटि विकास वंकिम तुलित चंद्र कले कनक भूधर शिखर वासिन कनक भूधर। क्रुद्ध सुर रिपु बलन पातिनी महिष शोभन शुंभ घातिनी क्रुद्ध सुर रिपु बलन पातिनी महिष शोभन शुंभ घातिनी भक्ति नम्र सुरा सुराधिप भक्ति नम्र सुरा सुराधिप पाटलिपुत्र नटवा प्रबल कनक बोधर शिखर बसिनी चंद्रिका चय चारुहासिन कनक बोधर। बहुत सुन्दर विद्यापति संगीत सबसँ धनिक संगीत अछि। ई मानल गेल छै जे पूरा विश्वमे विद्यापतिके नाम जे छै से सर्वविदित अछि और हुनका गीत सङ्गे एतेक न्याय हेबाक चाही, सब करै छथि। मिथिला मिररके कएकटा कार्यक्रम देखलहुँ हेँ हमसब, कए गोटा सङ्ग साक्षात्कार केलहुँ हेँ, जाहिमे रंजना झा, शारदा सिन्हा, मैथिली ठाकुर और एखन नव पर डॉली तालुकदारके लऽ कऽ जे आसामी बच्चा छथि ओ बहुत सुन्दर अपन अपन ढङ्गसँ गेलनि हेँ। ओहि सबसँ एकटा फराक अपन स्वाद रखैत संजय भाई स्वयं एकरा कंपोज केलनि हेँ, अपन धुन देलखिन हेँ और ओकरा जे से सुनेलनि हेँ। बहुत सुन्दर कर्णप्रिय लागल है और आशा करै छी जे संजय भाई अहिना जे छै से विद्यापति संगीतके जिया कऽ राखथि, एहिमे समर्पित भऽ कऽ काज करथि और पूरा ईमानदारीसँ जे से अपन धुन बना कऽ हमरा सभक बीच राखथि। निश्चित रूपसँ संजय भाई एक ने एक दिन अहाँके सफलता जरूर भेटत और अहाँ सफल छी और सफल रहब। ओतऽसँ एहन कोन संयोग लगलै, जेनाकि अहाँ कहलहुँ हम प्रभाकर केलहुँ, ओतहिसँ बाँकी बहुत डिग्री सब लेलहुँ, तऽ ओतऽसँ बनारस घरानासँ जे अहाँ कऽ रहल छियै तऽ ई सबके लेल अहाँ मतलब एहिसँ पहिले बनारसमे छलहुँ हेँ या फेर दिल्ली रहिकऽ ई सब काज केलहुँ हेँ? दिल्ली रहिकऽ, क्योंकि घराना केकरो मोहताज नहि होइ छै। घराना एकटा परम्परा छै, घराना मीन्स परम्परा, जे एक दू आदमीसँ नहि बनै छै, ओ पीढ़ी दर पीढ़ी सतत प्रयासशील रहलासँ होइ छै। आब जेना हमर सबके गुरुजीके मधुबनीके घराना छलनि हेँ बनारस, मीन्स कि हुनको जे गुरुजी छलखिन हेँ ओ बनारसके, आ हुनको गुरुजी बनारसके। घराना 3-4 पीढ़ीके बाद बनै छै। तऽ एखन जे हमर रिसेंटली गुरुजी छथि ओहो बनारससँ छथि, ताहि दुआरे हमर बनारस घराना बनलै। तऽ हम दिल्लीएमे रहिके ई सब कऽ रहल छी। चलू, श्रोता दर्शकके लेल किछु किछु नव अनुभव अहिना होइ छै, बहुत बढ़िआँ छै। घराना जरूरी नहि छै जे ओहिठाम रहिएके होइ, ओ पीढ़ी दर पीढ़ी जे छै से ओ विरासत कहल जाय जे ओ बढ़ैत चलि जाइ छै, ओ कोनो क्षेत्रमे रहिकऽ भऽ सकैए। तऽ संजय जी, अहाँ जे छै से एखन दिल्ली प्रवासमे छी, तऽ दिल्ली प्रवासमे कतेक वर्षसँ छियै? हम 8-9 सालसँ छी दिल्लीमे। तऽ एहि 8-9 सालमे से अहाँ जे छै से मात्र सङ्गीतेमे लागल रहलियै या अर्थोपार्जन लेल कोनो औरो औरो रास्ता देखलियै? हमर डिक्शनरीमे नहि शब्द नहि छै और जिन्दगीमे पता नहि माँ भगवतीके कृपासँ या अपन माता पिताके कृपासँ जे छै हम जे ठानि लेलियै ओ कऽ लेलियै और एखन तक सेहो जे वएह म्यूजिकेमे छियै। हम बचपनसँ भले ही हम आब की कहू अहाँके बात, हम ढोल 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 ताशा हम ढोल ताशा तकमे हम कैसियो बजेने छी, जे शादी ब्याहमे जे होइ छलैए, नहि शायद एखनो चलैत हेतै, हमरा से नहि बुझल अछि, मुदा हम ओहूमे बजेने छी कैसियो। नाचमे हम गीत गेने छी और ओहि समयमे 50 रुपैआ भेटै छलै हमरा सबके, 1996-97 बुझियौ, तऽ ओहो दौरसँ हम गुजरल छी। ताहि दुआरे मुदा हम सङ्गीतके दामन नहि छोड़लियै एखन तक और शायद जब तक जिन्दा रहबै तब तक कहुना ने कहुना हम सङ्गीतेमे रहबै और सङ्गीतेमे रहलियै एखन तक, अर्थोपार्जन सेहो सङ्गीतेमे कऽ रहल छी। नहि जानि हमरा किया मोन होइए जे अहाँके बेर बेर बधाई दी जे देखियौ नाचमे गेलियै, ढोल ताशामे गेलियै, नाटकमे गेलियै, लेकिन गेलियै गीते। ई सबसँ बड़का अहाँके जे छै से एकटा सकारात्मक पक्ष रहल है, सकारात्मक पहलू रहल है जे अहाँ जाहि रूपमे जुड़ल रहलियै से मात्र सङ्गीतेसँ जुड़ल रहलियै। हम चाहब जे एकटा छै से फेर हमरा सबके बीचमे एकटा कोनो लोकगीत सुना दी, आ सम्भव होइ तऽ मिथिला वर्णन होइ या किछु आओर। अपनेक लिखल अछि। धनी सारे ग ध ग रे सरे ग द मद मग सरे ग गम धनी सा नि सरे ग द प म द सरे ग धनि सरे ग रे सा। आओ। सबसँ सुन्दर मिथिलामे हम रहै छी, सबसँ सुन्दर मिथिलामे हम रहै छी, ऋषि मनीषीक धरतीके सेहो पूजै छी, ओहि माटि पानिके हम गुणगान करै छी, ओहि माटि पानिके हम गुणगान करै छी, माँ बेर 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 हम प्रणाम करै छी। जय मिथिला जय मैथिल, जय मिथिला जय मैथिल, जय मिथिला जय मैथिल। माटिक महादेव के भाव सँ बनाबी, माटिक महादेव के भाव सँ बनाबी, फूल बेल पात गंगा जल चढ़ाबी, फूल बेल पात गंगा जल चढ़ाबी, अर्पण पिठार अर्पण पिठार तैमे सेनुर लगाबी, पूजा चौपहरा में डाली सजाबी, पूजा चौपहरा में डाली सजाबी। बागमती आसुर से जिनक सहोदर छी, कमला कोसी जनकपुर अपन धरोहर छी, ओहि माटि पानि के हम गुणगान करै छी, माँ बेर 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 हम प्रणाम करै छी। जय मिथिला जय मैथिल, जय मिथिला जय मैथिल, जय मिथिला जय मैथिल, जय मिथिला जय मैथिल। धन्य भेलहुँ मिथिला में जन्म लऊँ, धन्य भेलहुँ मिथिला में जन्म लऊँ, एतय के भेषवाणी बच्चे सजन लऊँ, एतय के भेषवाणी बच्चे सजन लऊँ, एहन सौभाग्य ले एहन सौभाग्य ले कियन मनबी, एहन सौभाग्य ले कियन मनबी, सातो जन्म धरि एहि ठाम जन्मी, सातो जन्म धरि एहि ठाम जन्मी। जिनकर नामक धूजा जग फहरौने छी, जिनकर नामक धूजा जग फहरौने छी, जिनकर हृदय के ममता सँ सुख पौने छी, ओहि माटि पानि के हम गुणगान करै छी। जय मिथिला जय मैथिल, जय मिथिला जय मैथिल, जय मिथिला जय मैथिल, जय मिथिला जय मैथिल जय मैथिल जय मैथिल। जय मिथिला जय मैथिल।